तऽ लोकके की बुझाइ छै कि जनकपुरमे हमर बच्चा रहतै तऽ बिगड़ि जेतै, ओकरा काठमाण्डू पठा दे। बच्चा भी की देखै छै, काठमाण्डू चलि जेबै, खुल्लामे रहबै, वही खुल्लामे रहबै। हम अपनेके बतबै छी, अभी एक हफ्ता पहिले नॉर्विकके घटना है, हम नॉर्विकमे छलियै, परिवारके देखाबऽ अपनो देखाबऽ गेल छलियै। जनकपुरके जानकी मन्दिरके एगो साथी है जानकी मन्दिर लगे, ओ अपन बच्चाके पंकज जनान डॉक्टर साहबके देखाबऽ आयल छलियै, तऽ ओकर बच्चाके काठमाण्डूमे राखि देलै। ओ बच्चा एकदम स्ट्रेसमे। ओ कहलकै हम मोटरसाइकिल से, ओ गार्जियन जनकपुर से काठमांडू गेल छलै, ओ पूरा जूता उता बेचारा गंदा। ओ कहे, गौतम, एक बार पंकज से मिलवा दो तुम, एक बार पंकज। हम तो पंकज के, डॉक्टर साहब, एक बार देख दीजिए आप। तो वो तेहन अवस्था रहे कि बच्चा एकदम स्ट्रेस में बच्चा। कथी होते, माथा दुखाई खाली और कुछ नहीं। बच्चा अकेले रही भैया, बच्चा कोई पूछा वाला नहीं। भरि दिन मोबाइल चलेलक। भरि दिन मोबाइल चलेलक। ओ कतऽ जाइ है, केकरा जोरे घूमे है। तऽ बच्चो की देखलक, हमरा जाय दे गार्जियन। आ गार्जियनो की देखलक, एकरा काठमांडू पठा दे हॉस्टल में, हम अपन के कहीं पढ़ा देली, हम अपन काम कऽ देली। निश्चिंत हम निश्चिंत अपन एतऽ। नहीं तऽ जनकपुर में आइ के दिन में जे कॉलेज सब है, जे संस्था सब है, एहि जे टॉपर कऽ कऽ के जा रहल है लोग सब, काठमांडू कोनो आवश्यकते नहीं। एहिमे सोरन्नी राज्य राज्य दोषी सर, सोरन्नी राज्य दोषी, एहिमे कोई दुराई नहीं। जनकपुर में 5 क्लास, 6 क्लास के बच्चा सब, अहाँके एकटा स्कूल के नाम नहीं बतायब, 7 क्लास के बच्चा गांजा लऽ के स्कूल में पकड़ल है। तो ओहि बच्चा के पुलिस प्रशासन के बुलाबऽ चाही, चाहे ओहि बच्चा के टीसी दऽ देलकै स्कूल, टीसी दऽ देलकै, दोसर बात स्कूल ओकरा एडमिशन कऽ लेलकै। ओकर मनोबल बढ़ि गेलै। मनोबल बढ़ि गेलै बच्चा के। ओ आइ गांजा लऽ के घूम रहल है, काल्हि हथियार लऽ के घूमतै। तऽ गांजा तऽ जनकपुरे बाजार में लेलकै 7 क्लास के बच्चा। जटी सीतामढ़ी तऽ लाबऽ नहि गेली, जनकपुर में मिललै एकर गांजा। तऽ सबसे बड़का बात की है कि या राज्य हम कमजोर देख रहल छी, जेकि बच्चा सब जे रोड पर चल खेल बढ़ल है, कोन दुकान में कथी बिकाइ चाही, कोन दुकान में कथी बिका रहल, ओहि चीज पर कोई छानबीन नहि, कोई सब मुख दर्शक बनल। तऽ ओहि वजह से गार्जियन डेरा जाइ, गार्जियन डेरा के बाहर बच्चा के पठा दे।